दवाई खत्म भऽ गेलै कहाँ दून तू कखन खत्म होबा आय दवा दे कर दवा दे जीना हराम कर देले है जीना हराम कर देले हमर है। हाँ मम्मी, हाँ ठीक है। तोरा सबके केना है? हँ मम्मी, प्रणाम। केना छियै? भाय बहिन सब कतऽ गेल छै? पढ़ऽ गेल है? अच्छा, हँ हमहूँ ठीक छियै। हँ हँ, हुनका ऑफिस रहै छै। हँ पप्पा, पप्पा ठीक है ने? अच्छा, हँ, आओर गाँव घरके समाचार सब कहू ने। कनिया। हँ ठीके है। हाँ बढ़िया है, ओहन काम सब कर। कनिया। हाँ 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 हाँ। कनिया। रुक त देखी बुआ के ना चिची आई है। कथी रंग है? कहलियो ह खाय लागी दा न, भूख लागि गेल हब। नहीं बनलै एखन तक खाना। आँय? एते सबेरे केना बनि जेतै खाना? 12 बाजि गेलै, कहै छौ एते सबेरे। 12 बाजि गेलै तऽ हम कथी करै? देखी नहीं छथिन हम फोन पर, फोन में बात करै छी तब बसते ना रौदा में। हमरा दवाई खाय के हब, बासी मुँहे केना खबी दवाई? ई तऽ कनिका देर बसते ना, बनि जेतै। हाँ मम्मी, नहीं नहीं, कुछो नहीं, बस भऽ गेलै। नहीं तऽ दुर्गा जी नहीं तऽ बजलियै कनिका खाइ में लागि खाली हल्ला करै। हाँ। भूखो लागल है, गोटियो खाय के है, फोन पर बतिया। हाँ हाँ, हाँ, बहिन सब चलि गेल अपना ससुरा की? हमरा तऽ छुट्टिए नहि होइ, कथी कहियौ के घर द्वार देखऽ पड़ी ने। हाँ हाँ, तब कथी करी? अकेले छी तऽ सबे कथू देखऽ पड़ी। भतीजा सब केना हौ? स्कूल सब तऽ अखन तऽ बेसी गर्मियो नहि है, जाइ हौ। हाँ हाँ, ए ए हाँ, ओ सौम्या के कथी भेलै? नहि भेलै ओकर शादी? बहुते नीक रहे ने, भऽ जेतै तऽ बढ़िए रहितै। कहलियो ह। हाँ। नहीं भेलो ह। बढ़िया से रखियो, बेसी ठंडा है। कनिया, नहीं भेलो ह, खाय लागी बड भूख लागल है। कते खाय खाय रही हम ना करने के बाद खंगर भी गेल पेट में से। एक राति गप पर उतर दौड़ दौड़ कर रही हम ना करे के लागी। दवाई खाय के हब, समय पर दवाई नहीं खबी तो फायदा करतै। आ दूर जाइ छी बनावे के लागी। हाँ मम्मी, रख के त खाय खाय हम रही पर। भूख लागल है, दवाई खाय के हब, फोने पर बतियाई। ऑफिस में एगो कम कर्मचारी नहीं आयल हो? ठीके है, नहि कोनो बात है, ठीके है। ओकर फाइल सब जे है ने, जे ओकर फाइलके काम हम कऽ देबै काल्हि खुना, हेतै? हँ, ठीके है। ए ठीक है रे, एखन राख तऽ फोन, राख तब तऽ। ए हेतै, ल ल। कथी भेल ह? आँय? भूख लागल हवे। भूख लागल है जेना भाई कोई मरि गेल एकर। आँय, आ भूख लागल है? बहिन, तोरा भूखे लागल लागल रहै छौ? अब 12 से बेसी भऽ गेलै, भूख नहि लगतै? 12 से बेसी भऽ गेलै तऽ आदमी घरमे करे वाला तऽ हेबे करे, आ ओकरा फुर्सत होतै तखन ने तब कि खाना बना देतै तब तोरा खियतऽ, से कहता। दवाई खाय के हवा, बासी में केना दवाई खाय? केना खेबा नहि खेबा से तू जानबा कि हम जानबै, से कहता। आँय, दवाई खाए को तऽ खा लगा। वाह कल वाह है, भरि ला पानी, घोटला दवाई तो दवाई हम तऽ खा दियो। नहीं, अब कुछो खबे तब न हम दवाई खबै। कुछो खबै तऽ बनबो करतै तब न खैबा। आँय, बनते तऽ न खैबा। की कहते, चाउर जाके चाउर फाइक फाइक ला। चाउर तऽ घरमे हेबे करे, आटा घरमे हेबे करे, फाइक ला आ दवाई खा ला। दवाई खाए के है, दवाई खाए के है। दिमाग पागल कऽ के धरले बुढ़बा हमरा। कतौ जाके जा, डूब के मरि जा, कतौ जा ना बहरा में। कते हमरा घर में है, घर में बैठल, अंगना में बैठल हबे, मनुआ के बैठल हबे। वैसे के मरि गेल, नहीं मरि गेल, एकर मुंह देखले से तऽ दिमाग खराब भए रहे। जो मूड बढ़िया रही हबे, सेहो मूड हम बिगड़ जात रही हबे। जा ना बहरा, जा ना मांग, जा मांग खैया, जा ना जा। घर में अंगना में बैठल रही हबे, दवाई खाए के है, खाना खाए के है। तोरा खाना खाए वाला आदमी बैठल है। जा डूब डूब, जा डूब के मर जिया, जा ना। दिमाग खाबे। कतऽ गेलियै? कनि बेसिए खिया गेल की? ए हाँ, बढ़िया छलै ने तऽ खाना पीना? तरुआ तऽ कोबीके तरुआ जे छलै, बड़ी बढ़िया छलै बनल हमरा। ए, सबसँ बेसी कोबिए खैली हम। छलै ने बढ़िया? हाँ, आ ओहोमे अहाँके हाथमे जादू है ने, कुछो बनाबै छी तऽ बड़ी मजा चलि अबै छै खाइमे। बड़ी जादे बोलै छियै। नहि नहि, देखू तऽ। आ देखै छियै बुढ़बा कते खाइ खाइ हमरा रहै करै। छोड़ू ना बुढ़वा के, बुढ़वा के बात नहीं करू हमरा लगन। ओकर बात करै छी तऽ अहाँ पीते लगैत रही हबे। अहूँ के नंगा चौंका के धऽ दिया, हमरो दिमाग खराब करके धऽ धऽ धरैत रही हबे। लू पकड़ू ई पहिने। ऑफिसो जाइके बाद लेट भऽ गेल। कथी करू? एहि बुढ़वा से तऽ हम अपने परेशान रही, से हम कथी करू? हम चप्पल तऽ वही है ने। लू पकड़ू, लू। ए, सुन न, मोबाइल कतऽ है? ए हाँ, या हिया है। लेटो भऽ गेल हमरा की कोना। ए, जाइ छियै? हँ। आ ऑफिस से सवेरे अयबै ने? सही लबै की? आ हम कहने रही से नहि होत, से नहि भेल एखन तक। सैलरी? आ देखियौ तऽ, सैलरी जे अबै छै हम तऽ अहीँके हाथमे दै छी ने। हँ। आँय? नहि नहि तऽ कहैत रहै छी पर पूरा थोड़े दै छियै। देखो, आब 1000 2000 रुपया खर्चा भए जाइ छै, तब कथी करतै एहिमे सब? अच्छा, अथी कुछो नेने आयब बाजारसँ। कथी? पिज्जा। पिज्जा? ओहो, ओ तऽ हमरो फेवरेट है। नहि कोनो बात, हम आनि देब साँझमे। ठीक है, हेतै तऽ हम जाइ छी तऽ, हेतै, बाय। बाय। बौआ कोई नहीं छा घरे घरे छा घरे नहीं छा कोई बौआ हाँ के हवा कथी है एने आवन कहलियो हा खाए लागी न ह भूख लागल हब अभी देखै छियै ग जाइ छियो आब पेट भरि गेलो हाँ मरि गेली होगा हे भगवान आय खो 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 कितना खोखला छा आय सुतल ना कम से कम भरि रात जगले छी हम आय ऑफिस के काम से दिमाग खराब हो गेल हबे काम करित करित आ ई बुढ़वा के खाली खो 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 आय सुतो नहीं देवा तू चैन से आय दवाई खत्म भऽ गेल है दवाई खत्म भ गेलै कहाँ दुन तू कखन खत्म होबा आय दवा दे कर दवा दियो खो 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 के लिए नींद हराम कऽ के धऽ देले हमरा पागल तू बुढ़वा कहाँ के नहीं तन आब जे खोखला नहीं तो तू बुझ बुझिया तू सुतल नहीं देले हमरा चैन से रहने देले घर में हमरा पागल बुढ़वा कहाँ के नहीं तन हे भगवान हमरा पागल कऽ देबा आय ओ पागल कऽ देबा तू चैन से रह न देबा भोरे भोरे कते आय। खोखै हल्ला करे खोकी होइया खोखी हो तऽ हमर नींद के लागे बर्बाद करी छ दवाइयो न है 2 महीना भऽ गेल 2 महीना भऽ गेल दूध खैला देखी तऽ कते झूठ बजै है दूध नहि खैली 2 महीना से तोरा दूध न दैया आय झूठ बजै ही के बुढ़वा कमजोर भऽ गेली ताहि पर ताहि पर एना ए बाप रे। टोला मोहल्ला में तू उहे कह जाइ छ कि हमरा खाइला न दैया तऽ दूध न दैया आय आज बिहानी रही मत्था के आय। खा लेने आ ई कह कह के हमरा तू बदनाम कर ले छा आय आ चैन से घर में तू रह नहीं दै छा कथी करू ये ओकरा हम कथी करू हमर पागल बना के धरलक बुढ़बा हमरा ई भगाओ ना बुढ़वा के ओने ले राति घर से बाहर दिन रात रही माथा के खा के एको घड़ी चैन नहीं रह दीही का ने जेने ने घर ने द्वार हवा बनेने तेने ओई घर में रहे खो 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 दिन रात करे आय भगाओ ना घसिया के लोग के बाप भी तो खता चरतल्ला पंतल्ला बना के बेटा के लागी रखले रही है से आ देखा तू तू निकम्मा हमारा लागी तू कथी बनेला ई खपरा के घर हैं यार बाप ला काम कथी करब से कहा था आय बाजू छी भगाओ ना घर से एकरा घसिया कोनी में आदि भगाइबे तो करबे करब नहीं तो आय आई मर जाती ओना मां जाके मर निकला निकला हमारे घर से निकला निकला कि हम मार दिए तोरा हम मार दिया आय मार दिया ए ओनी में घसिया के मार दिया घिसिया और घिसिया ना घिसिया बुढ़वा के भाग बाहर से अरे मारे को तोरा भाग भाग घर से भाग भाग आदि रंग में तहरा मारते के ले, मार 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 ना जीना हराम कर देले है जीना हराम कर देले हमर है मार हमरा तोरा मार देबो तोरा मार देबो हम मार तोरा मार देबो अरे क्या है तू तू के था बद्री भैया मार दिया घर से भगा दिया चिन्हला हमरा ए तू के हमरा घर में ढुके पड़े तू के हम के छी से अभी हम बताबू रुक पहलवान भाई पहलवान भाई तू कत चले है भाई हाँ भैया हम आ गेल छियो तू चिंता नहीं कर मरबो कर मरा मरा ए! तू एकरा कहै छै मरला तू केना नहीं मर जाइ छै हम केना मरू हम केना मरू तू बेटा छै ना एकर हैं बेटा छै बेटा के ये कर्तव्य है कि बूढ़ भऽ जाए बाबूजी तो ओकरा घर से निकाल दिए मारी पीटी हमरा कला कथी कथी कला खबर लगी तोरा लागी ई खबर घर तोरा लागी एते केलकौ से मत पूछ रे तू एते बढ़ के रहले हा तो तोर मताई मर गेलो तू मताई के खेले हा तू वो बेटा छे वो बाप बियाह नहीं करके बैठलो केकरा लागी तोरा लागी तू बेटा छोड़ दो नहीं डटो के बात करी छो भैया धिया एहन के पुता तो उल्टा बांध पकड़ के पटक के मार दी यही नहीं बेटा रहते हैं धिया पुता है छोड़ दो भाई की कहब? कथी कहियो देखी बाप के ममता देखी बाप के प्यार हैं धिया पुता है ठीक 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 से ठीक से आए जे ओहि टाइम में एकरा कते कोई कहलके कि भैया बियाह कला बियाह कला बेटा के लागी निमन होतो के, लेकिन नहीं कलको केकरा लागी तोरा लागी कि एगो हमर लाल हवा लाल के लागी हम बियाह नहीं करब भाई के, के हमरा कहलक छोरा भाई कथी बजै छा तू कहै छै बीतल बात छोड़ दह अब जे भेलै भेलै धिया पुता है रे एकरा तो तू आरती लगेबे गोर धो के सब दिन पी के जेबे तैयो तू नहीं एकर तू अति सदा भऽ सकबे कथी कह देलकौ छोड़ छोड़ दह कहिया अयला कहिया अयला आइए भोरे अलियो भैया कहलिए अलियो ना सबसे पहले भैया ला दर्शन करऽ जबे कहलिए लेकिन की मालूम कि जे मंदिर में ऊ मंदिर में जबे लेकिन ई मंदिर के तो फंट कऽ के धऽ देने ई सब भले चलि अयला भाई भले चलि इहे बाप हो इहे बाप से हमरा हमरा अपना हाथ से पैसा दऽ के कहलक ले बुआ जो विदेश वही विदेश में जाके हम आइ 20 बरस वही बैठलिए वही हम एगो होटल के मालिक भऽ के बैठलिए केकरा बजलते भैया के बजलते आइ उ ढौआ भैया हम लऽ के आयल छियौ तोहर जे हमरा तू देने छ ना देने रहला हा उ ढौआ के हम ब्याज साव सब कऽ के लेने छियौ आ तो ओहि पैसा से बैठ के कहबा आ एहन निकम्मा बेटा पुतहु से छुटकारा हुआ चल अभी चला ऐसे नहीं रहा है घर में चल नहीं जा सकबै भाई सब सब ढौआ एकरा दुनू प्राणी के दऽ दह, हमरा बढ़िआँ से खियतै। तू तू दह दह खियतै। तू तू ही लऽ ले ढौआ उआ। घरे से नहीं भगो, हम बूढ़ में कतऽ जाए? हम बूढ़ में कतऽ जाए? नहीं बाबू, गलती भऽ गेल, माफ करा। उठा उठा, नहीं भेलै गलती, कोनो बात नहीं। उठा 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 दह, हमरा पुते नहीं होई, उठा दह कनिका। धिया पुता है, की करबह? बात बात बुझि गेलै। देखै छौ, गलती भऽ गेलै, माफ दुनू के करा। कहनी है, बात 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 बुझि गेलै। हमरा कोनो बात उठा नहि दह। मालूम छलो। कोनो बात नहीं। ला, तू कहै छा ले, उठा बौआ, उठा। उठा दह। हाँ, हम हम बलवार नहीं छी। ला ला। बाबू। भेलै भेलै, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। बेटा छै हमर ने। हाँ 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 हाँ, हम बिसरि गेलियो। सब चीज भेट जतो बौआ, सब बिसरि चीज गेलियो। भेट जतो दुनिया में, हाँ, लेकिन हाँ, बाप मतार सब नहीं भेटतो, से बुझ रखा तू सब। हमरा कुछो नहीं मालूम छलो बाबू। हाँ, को, को, कोनो बात नहीं है। हाँ, कोठा कहै छलै ने बनायब, ढौआ से कोठा भऽ जेतै। ढौआ से आँय, भऽ जेतै। हाँ। कोठा बना ले। चल। हमरा कुछो नहीं मालूम छलो। कोनो बात अगर नहीं। मालूम रहता हमरा तो हम तो दशा नहीं करती है बाबू। तू हमरा कहै छलै है चलि जा लागी, केना हम चलि जाउ? तोहर माय मरलू ने तऽ तोहर मायके हम वचन देने रहियै कि बौआ के छोड़ि के कतौ कतौ नहि जेबै। हाँ। नहीं बाबू, तू तू हमर जान छ बाबू। भेलै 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 बौआ। चल चल। चल पहलवान भाई, तहूँ बैठ रहिया। आबन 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 आबन।